बर चभर गेलै। गाय बजर खसो गाय जते पकड़ी ने करे छै। अरे जजमान में कोलाहल मचे कहते बैठा। की कहै छ कहता या? अरे बैरे के न पूजा जा पर जजमान सब तऽ एकदम तऽ बाट जोइत हेतै। एने सुन तोरा एकटा हे देखी केना केना करे छै, एकटा बेगो ने तोरा लए कऽ बाहर। अरे अरे लावन एकटी बेग ने ने आवन न। लावन। अरे तू अपना पूजा करे ले जब तक बात भोरे से डाली में ओरियाल छै, हम कखनी जेबै पूजा करे लए? एक हाँ? दिन लेट भर दसमी कहियो टाइम पर पूजा नहीं केलिए हम। राम राम, एक दिन लेटो अहाँ जेबै कोनो बात नहीं, लेकिन हमरा तऽ जा पड़तै टाइम में। टाइम हमरा नहि छै टाइम के पूजा। आहा। तोरा अपना से ओरिया के लेबा नहि बुझै छै, सब तऽ पंडिती करै छै। हाँ। तऽ तोरो ने भोरे ओरिया के जा अरे पड़ै छै। पंडित हमरा हम- तबा तबा ई बजल खसबा। अपना पर्ची के पंडित पर पंडित छी हम। आ हैया ले। जजमान सब तऽ एकदम से हैया ला पकड़। हाँ। टाइमो भऽ गेलै आ आब की रहल? अरे धूप भऽ जाइ है कि छत्ता लेना आबऽ न छत्तो। माय गौ माय गौ, जते ई पंडिती न करे हमरा ई जानवर के रंग हमरा तोड़ देना है। ई अरे। भर दसमी हमरा ई खा जेते हमरा। खा ले जेतै। आखिर पति पत्नी कथी के हैं, नारी पुरुष कथी आइ ना ऐसे कथी कथी पतिव्रता धर्म के तोही टा पंडित छ और पंडित जाइ छै ओरिया के लै छै ने अपना पूजा के ओरियेबै कि तोहर ओरियान करबै? अरे अरे पत्नी जे है छै हर भी चीज के ओरियान करै छै, स्त्रीगण के काम सबके इएह सब हैया करना ले, है, जा। घर वाला के सेवा कर रहे हैं। आह, आई पोथी पात्रा। हे गौ माय गौ माय, बेग में हता बेग। हाँ बेग में। अच्छा ठीके छै, हम जा रहल छी। अथी एकटा गप। आब की बिसराल तू? जेबै ने पूजा करे ला? अरे पूजा करे ले जाब ने, एकटा ई कहऽ के लेल चाहै छी, अहाँ जे पूजा करे के लेल जा रहल देखै छी प्रकार सब मिठाई सब एकदमसँ प्रसाद सब विभिन्न प्रकार के, आ ओहि जे गेलहुँ ने तऽ हमरा मन दिमागमे आबि गेल काल्हि खन साँझमे बाजार पर चौक पर भरल एकदम तऽ 10 आदमी, आ ओहिठाम राम खेलौन हमरा। ए बुढ़बा, ए पंडित, तू अपन परिवारके समझा दहक नीकसँ, तोहर पन तोहर परिवारके नजर जे छ खराब नजर छ। राम खेलना। हाँ ताहि दुआरे ई समझा दै छियै, ई प्रसाद दुनियाके ककरो दैके जरूरी नहि छै, आओर रम खेललाके धिया पुताके ककरो दैके ककरो जरूरी नहि। आ देबहक ओ कहि देने है हमरा, अगर जब बुढ़िया हमर धिया पुताके ककरो कोनो चीज भऽ जेतै 10 आदमी बैठा कऽ तोरो के पंडित आ पंडिताइनके बेजत बेपानि कऽ देबो, एहिके लेल समझा दै छी। दोकान में तोरा 10 गोरा में कहै छलै ओ। हे राम राम, कोनो झूठ कहै छी हम अखन? नहि देबै ओकरा धिया पुता के। हाँ दै के काम नहि है ओकरा, धिया पुता के हम ताकबो नहि करबै, बज्जर हम खसा देबै। आ अपनो कना टेढ़ी मेढ़ी नजर हुए तऽ ओहि नजर के कनिटा अन्य क्या लेबै, ओने नहि जा देबै, बुझि गेलौ? हेतै। हाँ, जा, जा अपन टेढ़ी मेढ़ी पूजा नजर नहि होबऽ के करऽ। चाही, आ कोनो तरह जब भऽ गेलै तऽ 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 हाँ तऽ हाँ रमखेलना के बाप के हम तिल चर हम धार न रही कोन घैला घी हरे न रही बजर खसबा ये हमरा बुढ़बा के दोकान में घिनेलकै, छोड़बो हम जान देखत रे मकाम जे देखै छै। एकटा बेटा तऽ गेलो टून दका आ एकटा और बेटी छौ, हमरा टेढ़ी देखबै छै घमंडी ढाइ देबो एबरी रे रमखेलना। बकरियो पशु सेटा हेतै ठोकेलक कते कलाई तऽ पंडितबा देरी लगा देलक तऽ हमरा पूजामे लेट लागि गेल। कतऽ गेल रही गे? मंदिर गेल रहियै पूजा करै लए। प्रसादी नहि खेली? प्रसादी तऽ तोरा देबे करबो। रमखेलनाके बेटी छी गे? हले मिश्री चढ़ेने रहियै गे, हले तू लेबही, हले खा ले। तोरा तऽ भरि दशमीके ये नहि हम खा जाउ। दोकानमे 10 गोड़ेके हम सामनेमे हमरा बुढ़बाके बेज्जत केलक। तोरा तोरा तऽ भरिए दशमीसँ ये नहि खा जेबौ, टन दऽ कऽ चलि जेबी। ओहि रमखेलनाके घमण्ड ढहि जेतौ एबरी, आँखो लोर गानि लगा कऽ पोसतौ, बोमी देतौ सब घमण्ड। गे दैया, हमरा कपार दुखाइ छौ। कुटोल माँ बोला। लेट भऽ गेलै बुच्ची का कथी भेलै बुच्ची का आय चल लगे चल ना चल माथा दुखाबै छै गे माय गे गे माय गे खुशी खुशी कथी भेलौ आय उठ ना गे गे माय गे कथी भेलौ गे ले उ सब ननिया सामान दू गे खुशी खुशी कथी भेलौ तोरा उठ ना गे खुशी खुशी गे गे आइ ताक न गे माय गे ये ये कोना छियै कथी भेलै झड़ो फिरै लए जाइ छै तऽ एना डमा डिग्री उठबै देखो न छोरी के बुखार से पूरे देह हाथ पड़ल गौ बा आइ कोने दाम आइ ताक न दिया के की भेलो के गे बेटी हे ये कहैत रहै छै एकरा भरि नमी दसवीं में गई जहिना तोहर भीतरी छै तहिना सब कहै छै डाइन जोगिन के भीतरी कठोर होइ छै एकटा बेटा के तऽ देलको हम नहीं बुझने आँय? छलियै हम कहलियै हमर बेटा मरलै आ फेर एकरो वएह दशा बीमारी चलेने हेतै, हम छी से सोचने रहियै। नहि गाजर दै छी नहि लहसुन बान्है छी नहि मरचाइ बान्है छी आँय? नहि करिया कपड़ा नहि हींग ओहिना भए जाइ छै ये आँय? ये उठनियाई गे दैया, गे। उठनियाई केहन छलै गे अपन बच्चा। साग अपन बेटा के खेतै की अपन भेलौ? कुल खानदान के गौ खेतै बाबू, से गौ। नहि। छौड़ी के लारू बा तू क्या देना छै कतऽ लए जेबै गौ बा एने सुन एकदम न खोल दे बाबू को गे बेटी गे खोल गो एने सुन न खोल दे कह तऽ की भेलौ से कह तऽ बुआ गे कोई कुछ एक दे खाइ एक दे बाबू एक दे खोल तऽ तू आय खोल दे बाबू एगो खोल खोल ओकरा खोल आय गे कोई तोरा कुछ खाइ ले देलका दे दे आगे बज ना बाबू आगे बज ना बोल ना गौ जहिना बेटा के खेलकै तहिना एकरो खेतै गौ कतौ ने कुल में रह देतै कतौ गे ने बेटी, कुछो बोल ढहनिया ना। लागि गेलै गौ गे दैया गे बाबू एगो खोल एक दे यहाँ खोल दे बाबू के- खोल दे ताको के देलको खाइ ले कथी कहता? ताको एक रति ताको एक ताको के देलको कथी खाइ ले गे बेटी खुशी रुकु रुकु ने ये कहै छै के देलको खाइ ले गै कोन दा की प्रसादी देलकै प्रसादी वही में क्या के ध्यान रहे त यो हाथ लगतै कि नहीं लगतै गौ बा एगो एहन बात नहीं करू ओ डनियाई को छोड़बै ने हमरा बुझाइ छै उहे हमर बेटो के खेलकै ये ना सुनू ने ये ओकरा पकड़ के लाउ ना ये गौ जहिना बेटा के नहीं देखल सुनल भेलै गौ बेटा रहैत बनी पुतर तहिना ये बेटी ना सुनू ना ये ये हो त चिंता नहीं करू अहाँ बजा के लाउ ना लहसुन दियौ पियाज दियौ मरचाइ दियौ करिया कपड़ा में हींग मारि पहिला ओकरा लाबू त पकड़ के डनियाई के त सलाद कर देबै हम बजा के लाउ ना अपन गलती के डाइन जोगिन से दुश्मनी लेबी तोरो खा जेतै हमरो खा जेतै केना के की जब हमर धिया पुता नहीं रहतै त हम बचि के कथी करबै ओ डनियाइयो के खा लेबै जाउ ने बजा के लाउ ना हम जाइ छी कोनो धामी बाबा लग भेटतै ने कोनो माथा हाथी एबै गो तऽ गो अहाँ एकरा दियौ बुझलियै कोनो धामी ओझा ठीक नहि करतै ओ डनियाही के लए कऽ आउ लाग लाग आबै छियै जल्दी लए के आउ पकड़ि के ओ बुढ़िया के देखा लाठी लागे जा दे एते तऽ एते ने तऽ टांग तोड़ि कऽ हम सुता देबै घर मे गे गे बेटी ताक नहि तोरा नहि कुछो हुआ दो बुझली हमर बेटा के खेल के डनियाही ओकर खानदान के हम तबाह कर दिले तऽ पैर कर दिला एगो आ बुढ़िया के जान ले छोड़बै गे बुढ़िया आ गए घर खोल गए गे बुढ़िया आ गए और गर्दन सबटा समेट के अपना बिल्डिंग पर बिल्डिंग बनेबी आ लऽ के धिया पुता घर खोल गई तू के छी रे गे की बिगाड़ने रहियो बेटा के केली नहीं संतोष भेला हमर हमर बेटी के जाके तू रे तू की बाजै छी रे रे तोरा आर के तऽ मुँह थुथुन देखै लए हम नहि चाहै छियौ तोरा बेटीके हम की करबो रे हमर आगि उठबै छी रे गे अनकर धन सबटा समेट के अपना ताला पर ताला ए। सेटिंग पर सेटिंग इएह देखै छी तें हमरा एते आगि उठबै छी सोचता पूरै छी हमरा देखै छी धान देले चल कपार जल्दी, के ताकि हमर- अपन भविष्य हमर के। बेटी मरल जाइ छै चल न तऽ टांग हाथ तोड़ि देबो अखनी तोर बेटी मर जेतौ तोरा बेटी के हम की करबो रे तू हमर बेटी के क्या देली बुढ़िया जा पड़तो तोरा गई छौ तोरा जा पड़तो। तोरा बेटी के हमरा देखलियौ ने कतौ हम तोरा बेटी के टोकै छौ ने बजो तू भाग देबो तोरा बेटी के तोरा के मुंह दिसर गई तोरा नहि चिन्है छौ तू केहन छी एहिठिना के गाछ ओतऽ के दै छी ओहिठिना के तोरा डर से तऽ ए। खोल जरै छै जा पड़तो तोरा जा ई तू पड़तो कल के शंखा में जे लंका जललै तकर पर तू हमरा करै छी रे शंखा मलंगा डहलै शंखे में लंका जललै शंखा मलंगा डहलै हाँ। हमर बेटा कदी में मरि गेलै ई हमरा ये देखै छी ते सब जाके खा गेली कमै छी ओ। जा पड़तो तोरा बाप कहै छै अपन सगे तू की कमै छी नहि कमै जा खाना चो हमे जेबै नहि जेबै की करबी तू तोरा जा पड़तो तोरा मोबाइल छोड़ा कहलकै की धान भेलै लोकके तऽ कहलकै डाइन भए गेलै आ नीक कपड़ा पिन्ह कऽ लड़लै कनि बढ़िआँ तोरा तऽ हीरोनी भए गेलै। हीरोइन हीरोइन के तोरा बाहर करबो, चल ना तू यार। तोरा तऽ बाप से नहि भेंट करे गेलो तऽ कहना रहियै। तोरा का की करे जेबै हमे रे? जा पड़तो तोरा बाप के, जा पड़तो। नहि किछो। तू हमर बेटी के- केना छौ ने हम देखना छियौ। तू सब चीज केना छी, तू हमरा कहै छी से बुझबो, तोरा हाथ देखि देबो। फसुआ ले तऽ। कोन अरे हम की भाषामे? देखबै रे? हमर बेटी के जल्दी तू दे। हम की करबो? हम की करबो? के तू अपन कुल खानदान के खेबी तऽ नहि तू डनिया ही हमर बेटी के गादी तोरे वाली कर कुल देले। खानदान के नहरा से लए के ससुरा धरि ए खेबो। खाइए के ये चौका मारे के। गो गो हमर बेटी के खत्म कए देते गो। हे जे आबै छौ कोइ ओकरो चाह खाइ लेबो, ओकरो खेबो। ये ना सुन ना, कथी ला तू ये ना करै छी हम? लाबो सटका हो मार मार के फेंक देबो। सटका मारि के पहिले देख ले। तू देख ले, तोरा याद ना बड़ी सर मिटा कानून देबो। नहि छै रे। ये रुको तुरंत ना। पुलिस के हम मंगेबो, निवेदन तोरा देबो। अपना जे कानून तू बेटो के हमरा खेलिए आग आवे। उठबै छी तू। ये ना आग सुनू उठबै ना। छी हमरा। ये ना सुनू ना। आग। ये ना सुनू ना, कथी कहै छी अस्थिरे से एकरा समझा के ई ओना नहि लाता मानत। भूत बात से नहीं बुझा रे, सबके दरेक नहीं रही छै भीतरी में। पहिले एको चंडाल होइ सटका छै। देखी तोरा हम हथकड़ी लगबै छौ। अपन से बेटा दंदनाइ छौ, लोक के से बेटा रे, तू फाजिल छै। देखली रे तोरा बेटी गे के डलिया ही गे, लोक के से बेटा फाजिल तोहर छै। माय डाइन छौ, तोहर बहू डाइन छौ, तोहर सास डाइन, उएह तोहर बात नहि कुल कहू। खानदान डाइन छौ। अब ते बड़ी भला आदमी अरे छी। जा देबो, हे, बोला भागि देबो, पहिले भागि हमरा देबो। हुलाज के- बड़ा मंडल में चीर देलियो ना, दाढ़ी कितना ना, लड़ाई। देखा दे। ए, छोड़ दियौ ना। देखा दे तू। छोड़ दी। करा के दे त हमरा पुलिस क्या के बने बोलेबो, बाहर हथकड़ी दे लगा देबो, हथकड़ी। मरबे त मरबे, लगा मार देबो। देबो रे। मार देबो। ये ना सुनू पावर ये नहि छै हमरा। ये पावर काकी, ये वाली। ना सुनू ना। तोरा गोर दाढ़ी लागै निकलि छी। गेलौ, गा, डाइन छै, गा। ए, हमरा मारि लिअ हमरा। काल्हि तू कभी हमरा कहलक, काल्हि ऊ कहतै हमरा के कहलक, काल्हि ऊ कहतै हमरा के तू कहलक। एकरा ठीक करबी से बात कह। हमरा कोनो गुण पावर नहि छै जे हम ठीक गुण करब। पावर नहीं जो बिना पावरे से एते करै छी तू खेल। गोर लागै छी। सतरंगी बुढ़िया के की कहै छली? गई दिल सतरंगी। रिंग बना लेलकै रे अपना भाग तकदीर से कमाए कऽ। दुए दिन पर सेटरिंग लगे तो दुए दिन बंद करे धन समझ के जल्दी देख, ठीक कर, खड़े से, देख, जल्दी ठीक कर, न त तोड़ देबो गर्दन। हम या तोरा डाइन रहबै तब तोरा बेटी के ठीक करबो। ठीक कर, जल्दी ठीक कर। ए, ये मिश्री देलखिन तब तखनी से ना कर लागले। जजमान सबके एकदम से हुइप जे जारी भेल छै नवरात्रि में। अरे ई हवा ई ई तऽ जेना लगैया हमरे पंडिताइन के आवाज लागि रहल यऽ। हम एलै तऽ केना एलै पंडिताइन हमर घर ने दुआर तोरा छोड़ि धिया कऽ? पुता दिस हम ताकै छियौ, ने तोरा घर दुआर दिस, ने परिवार दिस, ने अरे तोरा दिस। हमर आगि उठबै छी? की बात छै, हम जे कहलियै सएह बात नहि भऽ गेलै? केना भऽ गेलै? हमर पंडिताइनो बड़ा एकदम से छै। आ तो ही की आय हम ही हम ए, ठीक भए गेलो। तोरे टा लिअ कानून नहि बुझने छी। देख बाप रे, देख देख त हमरा मारही यन ने सहज तू। भए अरे गेल। रे, यन सहज भए गेल। खेलना राम ये खेलना हमरा की मारल बात छै? तोर जे सोहेर सोहेर एगो कहै छै बाप डाइन छी, हमरा बेटी के क्या देली? हाँ। एगो हमर बेटा का खेल के आ बेटी के ध्यान छौ, शुरुआत केना छै गो। देखै छ हमर कलंक सँ। गो, तोहर बुढ़िया के हाकल डाइन छौ गो, कई अरे करो तू- बाप। एकर बुढ़िया बड़ी शुद्ध हमरा डाइन। एगो अरे रे, बाप आ सुन ना, सुन ना, देखै कहै छ छौ। देखै छ। नहि तऽ तोरा कहलियै ने प्रसाद तरसाद नहि देलक, प्रसाद देलक एकरा? सुनन कहै छ। हाँ। पेड़ा पेड़ा आबै छलियै मंदिर से चढ़ा कऽ, पूजा कए कऽ, आ बच्चा खेलाइत रहे, तऽ कहलकै की जे दादी कनि प्रसाद दे, तऽ देलियै। अच्छा अच्छा। कहलियै, ओकरा बाल मामत बच्चे। लगल तऽ प्रसाद हमरा देलक। मामत लगलै दादा तऽ हम दए देलियै। एकरा शंखा बेमारी ढुकि गेल छै, डाइन कए देलक हमर। अरे ई ई हमर डाइन नहि छै। कलंक राम लगाबैया हमरा ई। अरे ई तू तऽ ओहिना हमरा कहने रही। एगो कतबा दस आदमी कहबी हम नहीं मानब एगो बेटी गे। केना कहि देलक जे रहबै? तोरा नहि देलक, तू जला कथी लए तू? आइ काम एकरा केलक। झूठो से लए जाओ डॉक्टर लए, लए जाओ। कतौ न लाजा पड़त ई तू एकर। कलर तऽ तोरा बना देबो हम डॉक्टर लग दावा अरे, ककरो दे, मारबो न ई करबो की फुसुर जियबो फुसुर न करबो की बेइज्जत फुसुर करी फुसुर बाजै छौ? ए, काका, बदला से। इहो तऽ माथा हाथ दै छथिन ने, देखथुन ने डाइन जोगी। अच्छा रुका रुका, हेतै ने। लेकिन ये ई फूकन फूकन बाबा के नाम कहतबे छक है। एने सुन न। हाँ। नाम नहि हँसबै छै। तोरा दोकान में जे 10 आदमी में बेइज्जत केलक, तकर मजा लूटि रहल छै। ठीक केलहक, ठीक केलहक, नीक केलहक। दोकान छै ने, तोड़ै छै नीक ने। केलहक छै। एना ओना माथा हाथ दए दए चल भागै छै। हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा ई सबके मन के हमर कर। एगो हमर दिया के ठोर के दे पातर छै गो कैंसर। अच्छा अच्छा, जजमान है। अच्छा टुक टुक टुक, ठीक है। अच्छा तू चल, तू चल। एना सुना ना। हमें जाइ छी। हाँ। ई छौड़ा जतेक हमरा ई हाथ पकड़ गेल गद्दा बाहर केलकै डाइन डाइन। हाँ। ओकरो 10 दिन 10 राति में हम खा जेबै। पूरा गाम घिना देलक। हाँ, छोड़े ले नहीं पड़े। हाँ। बाबा गोर लग। अच्छा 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 अच्छा, माँ भगवती के कृपा रहते ना है। सुनल जा, हमर नाम छै फूकन बाबा, फूक देबै उड़ि जेतै। आ लेकिन तब छै कि जकरा शरीर में जे जे कोनो बात विचार भेल होतै, अरे एकरा के लेल डॉक्टर के देखबैये पड़तै। ई बात में सब से तऽ देखियौ। भरम में नहीं रह, लेकिन सब बात में तऽ ठीक भऽ जेतै। देखी गो, नारी नहि चलै छै गो। आहा, ना ना ना, ठीक छै। अच्छा, हम एकरा हम माथा दऽ दै छियै, तुरंत ठीक भए जेतै। दही गो, एकरा दिन नीक से जय दही गो। माँ दुर्गी भवानी आदि शक्ति एकेटा मैया बेटी पर महारानी यंत्रा बान्हल छियै गो, दुनू प्राणी गो। नारायणी नमस्तुते पंडनिया या देवी एगो, सर्वभूतेषु कथी करै छी दया से रूपेण कहू तऽ? संस्थिता नमस्तुते। कहियो कुछो नहीं कहलिए हमरे घर में। काली भद्रकाली काली कपाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाहा। ला ये बेटी के आगि ताकलकै गो। हाँ, आगि ताकलकै। गो, गो, गोर लगै छी। अरे जो बाबा बड़ नीक नीक रहता। अरे हमर नाम फूकन बाबा छै, फूक देबा उड़ि जेतै। एगो नीक हाँ। भए गेलै। या तऽ जा, जा, ला कल्याण ला। या तऽ हमरा जा। या तऽ हमर बुढ़िया के नाम बेच के नहीं खा। हमर बुढ़िया एकदम से गंगा जल से पवित्र छै। हमर बुढ़िया के दिल हमर दिल जिलेबी जकाँ सोझ छै। नहीं कोई टा नहीं हाँ। आई रो, एकर एकर बुढ़िया दिया आब नहीं कहै छी हम। हाँ। कथी ला हमर घर पर नजर लगेने छै से ना कहू ना तऽ। ना ना, नहीं लगता, समझा बेटा बुझा के दे। खेबे हाँ, करऽ हाँ, लगे। आ, तोर के जजमानी बात सबके नहीं राखे पड़ले कि हम लोग एते तो गो, पंडित पंडित एते गो। छियै। 10 घर जोते छियै, 10 घर जमीन का छै, हमके तो सब रंग के गुण विद्या रखे पड़े है। एते गो नहि। हाँ, ला ला। ठीक छै। हाँ, जीवित रह। के भी जीवित रह। चल बात दै छी, चल या।